आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। कोरोना विशेष में स्वागत करै छी। कोरोना के महामारी संगे सबसँ बेसी समस्या अखन देश भर देखल जा रहल छै तऽ ओ छै ऑक्सीजन के समस्या। ऑक्सीजन नहि भेट रहल छै, जतेक चाही ओतेक नहि भेट रहल छै, बहुत कम मात्रा में ऑक्सीजन भेट रहल छै। ई समस्या से ग्रस्त धनुषा जिला सेहो रहल छै। धनुषा में सेहो ऑक्सीजन के अभाव के कारण से बहुत बीमार सबके समस्या भऽ रहल छै, दोसर ठाम भेजल जा रहल छै। लेकिन सगतरि के अवस्था इएह छै। धनुषा में केहन किस्म के व्यवस्थापन के काज भऽ रहल छै, एहि पर केंद्रित भऽ कऽ आइ बातचीत करब। दर्शक वृंद, आइ के संवाद शुरू करबे करब, ओहिसँ पहिने किछु उपयोगी फोन नंबर शेयर करऽ चाहै छी। विशेष कऽ कऽ ऑक्सीजनके बात करी तऽ बहुत समस्या देखल जा रहल छै, आपूर्तिमे समस्या देखल जा रहल छै, ऑक्सीजन भेट नहि रहल छै। धनुषाके बात करी तऽ धनुषामे एकटा नया काज ई कयल गेलै या नीक काज कयल गेलै कि एक द्वार प्रणालीसँ ऑक्सीजन वितरण करऽके बात कयल गेलै। एकरा एना बुझल जाय कि उद्योगसँ ऑक्सीजन एहि समिति लग एतै आ समिति वितरण करतै अस्पतालके या व्यक्तिगत रूपमे किनको आवश्यकता छै तब। तऽ ई समितिके 6 गोटे मेम्बर छै, एहिमे 6 सदस्य समिति बनाओल गेल छै आ सहायक प्रमुख जिला अधिकारी दीपक कुमार कर्णके संयोजकत्वमे 6 समिति बनाओल गेल छै। दीपक कुमार कर्ण, हुनकर नंबर छै 98 5 40 21 0 77। तहिना एकर सदस्य सबमे छै प्रहरी नायब उपरीक्षक मकेन्द्र मिश्र 98 5 11 8 45 0 7। तहिना सहायक प्रहरी नायब उपरीक्षक निर्मला खड़का, हिनकर नंबर छै 98 5 11 84 507। तहिना जनस्वास्थ्य अधिकृत अशोक कुमार कर्ण, हुनकर नंबर छै 98 5 20 2 4 1 0 2। तहिना उद्योग वाणिज्य संघ जनकपुर धाम के महासचिव मनोज कुमार शाह, हुनकर नंबर छै 98 5 40 27 1 93। तहिना चैम्बर ऑफ कॉमर्स के महासचिव विजय कुमार शाह, हुनकर नंबर छै 98 0 4 8 1 0 3 6 6। 6 गोटे के नंबर जे अखन सार्वजनिक कयल गेल छै, अगर किनको ऑक्सीजन के आवश्यकता पड़ै छै तऽ एहि नंबर सबमे कॉन्टैक्ट करऽ आग्रह करै छी। विशेष कऽ कऽ अस्पताल या सर्वसाधारण जिनका ऑक्सीजन के आवश्यकता छै तऽ एहि नंबरमे कॉन्टैक्ट कयल जा सकै छै धनुषावासी सबसँ। आब संवाद दिस चलै छी। धनुषा के सहायक प्रमुख जिलाधिकारी दीपक कुमार कर्ण जुड़ल छै। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। दीपक जी, कार्यक्रम में स्वागत छै। अपने से ई बुझऽ चाहै छी कि ई जे समिति बनाओल गेल छै, ई समिति के मुख्य काज की की छै, अहाँ सबके जिम्मेवारी की की देल गेल छै? काल्हि अपने के डीसीसीएम के बैठक से निर्णय भेलै अपने के हमरा संयोजकत्व में एकटा ऑक्सीजन आपूर्ति समिति, वितरण आपूर्ति समिति के अथी भेलै अपने के एकटा समिति गठन भेलै। 6 सदस्य अपने के सुन लाग छी ने? जी जी। अपने के छै एकटा जिला प्रहरी कार्यालय धनुषा के डीएसपी साहब छथिन मकेन्द्र मिश्रा, तकरा बाद में अहाँके सप्रणाव निर्मल खड़का सशस्त्र प्रहरी बल के, जनस्वास्थ्य अधिकृत छथिन अशोक कुमार कर्ण सदस्य, और जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के महासचिव Shri Manoj Kumar Shah, Nepal chambers of commerce के महासचिव श्री विजय कुमार शाह, इस सदस्य 6 सदस्यीय गठन भेलै अपने के। काल्हि गठन भेला के बाद में आइ हमसब काम शुरू करै छियै। सवेरे अपने के 9 बजे करीब करीब एकटा ऑक्सीजन प्लांट अपने के पहिने जानकारी कराबऽ चाहै छी जे कि धनुषा जिला में अखन अपने के ऑक्सीजन प्लांट एकटा मात्र छै ढलकेवर में, लालबीती में। ओ ऑक्सीजन प्लांट के कैपेसिटी अपने के 300 सिलेंडर तक उत्पादन करे के कैपेसिटी छै, बुझलियै ने? सवेरे हमरा 9 बजे करीब 55टा सिलेंडर एलै। हमसब 9 बजे से पहिने करीब करीब 8:30, 7:45, 7:45, 8 बजे हम सीडीओ साहब, एसपी साहब सब कऽ समिति सब बैस कऽ एकटा निर्णय की की केलिए तऽ वन डोर सिस्टम से वितरण कयल जाय। कतला केओ कभी काल जानकी हेल्थ केयरे में ओम्हरे उतारि दै छलैया, कखनो जीएमसी में उतारि दै छलैया, कखनो अंचल अस्पताल में उतारि दै छलैया डायरेक्ट ओम्हरे से, हम फैक्ट्रीए से। तऽ बात की भेलै जे कि नहि वन डोर सिस्टम कयल जाय, वन डोर से जहाँ जहाँ पठाबऽ के वन डोर से पठायल जाय। एक सीडीओ साहब छलखिन हँ, तकरा बाद में एसपी साहब छलखिन हँ, तकरा बाद में और सब जते समिति के पदाधिकारी, उद्योग वाणिज्य संघ, सब चैम्बर ऑफ कॉमर्स के सब छलै सर, सब गोटे छलै सर। तकरा बाद में सवेरे 9 बजे हम अपने के 55टा सिलेंडर हमरा प्राप्त भेल छल। 55टा सिलेंडर में अपने के सब समिति के इहे राय अनुसार प्रादेशिक अस्पताल में 10टा, जीएमसी में 10टा, श्रीराम के 3टा, काव्या हॉस्पिटल 8टा, चंद्रकला 5टा, गोदावरी हॉस्पिटल 3टा, नवजीवन हॉस्पिटल 3टा, जनकपुर सुरक्षा 2टा, धनुषा अस्पताल 5टा, केयर मेडिकल 5टा और स्वस्तिका में 1टा, जमा 55टा सिलिंडर सुबह वितरण भेलै अपने के। जी, तऽ अखन जी जे अनुसार अपने कहि रहल छी कि एक द्वार प्रणाली अपनाओल गेल छै, मतलब धनुषामे अगर कोनो अस्पतालके सिलिंडर चाही, ऑक्सीजन चाही, तऽ अहाँ सबके कॉन्टैक्ट करतै, इएह बात छै? जी जी, ओहिठाम कॉन्टैक्ट कयलाके बादमे हमसब ओहिठाम जते हमरा सबके एवेलेबल अछि, हमसब ओहिठाम कोन हॉस्पिटलमे कते रोगीके चाप छै, पेशेंटके चाप छै, ओकर ध्यान दैत हमसब पठा रहल छियै। जेना अपने ई कहि सकै छी हमरा जे ओहि हॉस्पिटलमे कतला बेसी देलियै, ओहिमे कतला कम देलियै, ओहिठाम हॉस्पिटल कते पेशेंट छै ओकरा मद्देनजर करैत ओ हॉस्पिटलमे कते पेशेंट छै ओकर जन स्वास्थ्य कार्यालयके जे खटल छै फोकल पर्सन हमर अशोक कुमार कर्ण, ओ हमरा सबके डाटा ला कऽ दै छथि, ओहि डाटा अनुसार हमसब पठा रहल छी अपने के। तहिना अपने के अखन दोसरका लोट 11 बजे करीब एलै, 11 साढ़े 11 में, ताहिमे हमसब राम जानकी के 3टा, जलेश्वर के 10टा सरकारी हॉस्पिटल और प्रादेशिक हॉस्पिटल 24टा, नैना हॉस्पिटल 2टा, मिथिला 2टा और सिंधुली 1टा, 42टा के फेर हमसब पठा देलियै अपने के सब जगह। एकटा महत्व जी, एकटा महत्वपूर्ण बात ई छै, जेना अपने कहबो केलियै कि एकटा मात्र उद्योग छै धनुषामे, ढलकेबरमे छै उद्योग, तऽ ढलकेबरके क्षमता अपने कहली कि 300 सिलिंडर प्रतिदिन उत्पादन कऽ सकै छै, ओते ऑक्सीजन प्रतिदिन उत्पादन कऽ सकै छै। जी, तऽ मतलब धनुषाके ढलकेबरसँ, ढलकेबर उद्योगसँ जे ऑक्सीजन प्राप्त होइ छै या उत्पादन होइ छै, तऽ ओ सीधा एहि समितिके मार्फत वितरण कयल जेतै या बीचमे केओ ओतऽसँ लऽ सकै छै, केना छै? नहि, ओहिठाम से डायरेक्ट नहि लेबऽ के छै, हमसब ओकरा अथी जे साहू जी छथिन, ओ तऽ प्राइवेट संस्था छै अपने के, जी जी, संस्था के कहि देने छियै जे कि जते उत्पादन होइया डायरेक्ट अहाँके वन द्वार प्रणाली, यानी कि अहाँके वृंदावन कम्प्लेक्स, वृंदावन कम्प्लेक्स से अपने के पुरना जे बस स्टैंड छलै ओहिठाम, जे फूड फैक्ट्री के नाम से प्रचलित छै, ओहिठाम छै वृंदावन कम्प्लेक्स, ओहिठाम हमसब पूरा मंगा रहल छियै आ ओहिठाम से वितरण करि रहल छी, जहाँ जिला प्रशासन के प्रशासकीय अधिकारी ऑलरेडी बैसल छै, ओहिठाम जिला प्रशासन के प्रहरी के इंस्पेक्टर सब बैसल छै, उद्योग वाणिज्य के प्रतिनिधि बैसल छै, सब बैस कऽ ओकरा बाद में जन स्वास्थ्य के जे फोकल पर्सन जे कहि रहल छै जे हमर फलां हॉस्पिटल में एते पेशेंट के चाप छै, तऽ एते जरूरी छै ओहिठाम ऑक्सीजन, ओकर सलाह अनुसार तऽ हमसब पठा रहल छी ओहिठाम से। जी, जेना काल्हिए एकटा बात आयल रहै, बहुत चर्चा भेल रहै कि ढलकेबरके जे ऑक्सीजन उद्योग छै से आन जिलामे सेहो भेजलकै, ओना नहि करऽके चाही। काल्हिए एतऽके आन्तरिक मामिला मन्त्रीसँ अनुगमन ओहि जे कयल गेलै, उद्योगपतिके ओहि जे सचेत सेहो कराओल गेलै कि धनुषाके पहिले आवश्यकता अहाँ पूरा करू तऽ मात्रे दोसर ठामके देखू, से कहिके कहल गेलै। ई की बात रहै, की सब भेल रहै? सही बात रहै कि काल्हि की रहै अपने के अन्य जिला से 15टा से बेसी गाड़ी आयल रहै, के हम सुनने छलियै। हमहूँ अपने बीमार अवस्था में छलियै, लेकिन अखन हम मानो अखनो हम दवाइए खा रहल छी, बुझलियै, अपन व्यक्तिगत बात कहि रहल छी, लेकिन हम सुनली से बात कहि रहल छी। 15टा अपने के गाड़ी आयल रहै काल्हि अन्य जिला से, जेनाकि रौथट से सेहो आयल रहै, मकवानपुर से गाड़ी आयल रहै, सिरहा से गाड़ी आयल रहै, जेकि ओ सब चाप देलकै जे हमरा ऑक्सीजन चाही, लेकिन एहिठाम से तत्काल सी डी ओ साहब आदेश केलखिन जे नहि, पहिने धनुषा जिला में पहिले फुलफिल होबक चाही, धनुषा जिला से फुलफिल भेला के बाद ही अन्य जिला में पठायल जाय, बुझलियै ने? ओहि अनुसार रोकि देलकै, ओहि अनुसार नहि केलकै, ओहि अनुसार अपने के आइ से अपने के फूल एहिठाम पठा रहल छी। मतलब एकरा एना बुझल जाय आब कि धनुषा जिला के सम्पूर्ण कमान ऑक्सीजन वितरण के सम्पूर्ण कमान अहाँ सब अहाँ सबके जिम्मेवारी में आयल छै, कमान उठा रहल छी अहाँ सब, तेना बुझल जाय। अगर किनको आवश्यकता छै ऑक्सीजन के धनुषा जिला भरि में कोनो अस्पताल के, तऽ अहाँ सबके कॉन्टैक्ट कयल जेतै। जी जी, किनको अगर ऑक्सीजन आवश्यकता छै तऽ सबसँ पहिले अहाँके कॉन्टैक्ट कयल जेतै, न कि उद्योगपति के, उद्योग के। नहि नहि, हमरा से संपर्क करऽ पड़तै अपने के। जी, तऽ ई कहियासँ रेगुलेट भऽ रहल छै? मतलब काल्हिसँ काज शुरू भऽ गेलै, ओहि अनुसार प्रक्रिया आगाँ बढ़ि गेलै? आइ से शुरू भेलै। आइ से शुरू भेलै। तऽ अखन धरिके बाद आइ अपना सब बतिया रहल छी, एहि समय तकमे कएटा सिलिंडर आयल छै? जेना अपने कहली कि 300 सिलिंडर प्रतिदिन उत्पादन होइ छै, ओतऽ 300 ऑक्सीजन प्रतिदिन उत्पादन होइ छै ने? ओते अखन तक 97 टा सिलिंडर अखन जे बात करि रहल छी हमसब, सुबह से लऽ कऽ अखन तक 97, 97, 97 सिलिंडर हमसब वितरण कऽ चुकल है। जी, मतलब आइ भरि दिन में 300 टा चलि एतै? 300 राति तक में। राति तक में 300 टा उत्पादन करऽ के जिम्मेवारी भेलै उद्योग के, ओते अहाँ सब कलेक्ट करबै? हाँ, और कलेक्ट कऽ तुरंत वितरण करबै हमसब। 40 टा सिलिंडर अखन हमरा अखन जानकारी भेल जे करीब करीब 20-25 मिनट में जनकपुर फेर चलि आबि रहल छै। आब एकटा आओर बात, सिलिंडर के एकटा तऽ भेलै गैस के आपूर्ति के बात भेलै, तऽ 300 सिलिंडर गैस उत्पादन कऽ सकै छै, एकटा ओ बात भेलै। आ सिलिंडर कतेक छै अपना लग? धनुषाके बात करी या ओहि उद्योगके बात करी तऽ कतेक सिलिंडर छै? सिलिंडर आओर मङ्गाबऽ पड़तै एहि जगह कि केना छै? सिलिंडर के यकीन एना छै कि यकीन तऽ नहि कहल जाय, हमरा नहि डाटा है यकीन सिलिंडर कते छै, लेकिन हमरा सबके जेना मालूम जानकारी अनुसार अपर्याप्त छै। जते जरूरी छै अखन पेशेंट के ओहि अनुसार अपर्याप्त छै, सिलिंडरे अपर्याप्त छै। गैस के समस्या नहि हेतै एहिठाम, सिलिंडर अपर्याप्त छै एहिठाम अखनो। अपने के साँझ तक में हमरा लगैया जे कि लादो बेला जे छै ओ भी 135 सिलिंडर मंगा रहल छै और 135 सिलिंडर आला के बाद में बहुत पर्याप्तता भऽ जेतै, समस्या बहुत न्यून भऽ जेतै एहिठाम। मतलब अपने ई कहि रहल छी कि 135 सिलिंडर अखन मतलब खाली सिलिंडर के अभाव छै? खाली सिलिंडर अभाव छै एहिठाम। खाली सिलिंडर के अभाव छै। आब अहाँ सबके मूल्यांकन की छै? धनुषाके जते अस्पताल छै, सरकारी होय या निजी होय, सब अस्पतालके अहाँ सब सिलिंडर बंदोबस्त करबै, ऑक्सीजन बंदोबस्त करबै तऽ कतेक आवश्यकता छै? अखन के जे पेशेंटके चाप छै ओहि अनुसार कतेक चाही प्रतिदिन? तब आइ हमरा सबके रिपोर्ट मालूम होत पूरा में। हम कहने छी अपने के जन स्वास्थ्य अधिकृत के जे पूरा डाटा देबऽ के लेल। जी, मतलब आइ एकर रिपोर्ट एतै? हाँ, आइ रिपोर्ट एतै जे चाही कते रियल। जी, आब एकटा इहो सुनऽमे आयल छै कि केओ सिलिंडर सब जमा केने होइ, भऽ सकैए जनकपुरोमे कोइ घर घरमे सिलिंडर सब रखने होइ, कोनो अनुगमन करऽके बाद तेहन कोनो? नहीं, हम सब प्रहरी द्वारा बहुत कलेक्शन के लिए अपने के हॉस्पिटल से कलेक्शन के लिए, एहिठाम माछ बाजार में कलेक्शन के लिए, बहुत जगह छलियै एहिठाम घर घर में लोग रखने, चाहे जे बिल्डिंग करऽ वाला जे होइ छै ने सेहो सबसे सिलिंडर सब रखै छै ऑक्सीजन, ओकरा सबसे के लिए हमसब कतौ कतौ अथी में सेहो रखने छलियै, लोग अपना व्यक्तिगत अथी के लेल तकरो से कलेक्शन के लिए सिलिंडर कलेक्शन भेल छै एहिठाम। जी, आब एकटा आओर बात जे मानि लू घरमे आइसोलेशनमे छै, ओतऽ अगर सिलिंडरके आवश्यकता पड़ै छै, एहनो परामर्श सब देल जा रहल छै कि अस्पतालमे अगर ठाव अभाव छै आ ओहन क्रिटिकल कंडीशन नहि छै तऽ ओहन अवस्थामे घरमे सेहो सिलिंडर प्रयोग कयल जा सकैए, ऑक्सीजन लेल जा सकैए। तिनका सबके लेल अगर चिकित्सक अगर कहै छै कि घरोमे बैठ कऽ अगर ऑक्सीजनके प्रयोग कयल जा सकै, तेहन अवस्थामे अहाँ सब केनाके बन्दोबस्त बनौने छियै? नहि, चिकित्सक के प्रिस्क्राइब अखन समस्या आइ तऽ नहि एलियै हन, मान आइ से शुरुए केलियै हमसब, ओहन समस्या नहि एलियै, लेकिन ओहन समस्या जे आयत चिकित्सक के अनुसार प्रिस्क्रिप्शन के सलाह अनुसार हमसब देबै, घरोमे देबऽ पड़तै। जे अहाँ सबके ओहन कोनो जानकारी भेल होय कि घरमे सेहो प्रयोग भऽ रहल छै, घरमे जे बीमार छै तिनका सेहो सिलिंडर देल जाय, तेहन कोनो अहाँ सबके जानकारी आयल होय अखन तक? ओहन जानकारी नहि हमरा सबके। जी, तऽ ओहिके लेल तऽ अहाँ सब कोनो व्यवस्था सोचने होबै ने कि अगर ओहन अवस्था आबै तऽ की कयल जाय? एकटा तऽ भेलै अस्पताल अगर कॉन्टैक्ट करतै तऽ तिनका सबके देबऽ के बात तऽ छैहे नहि, आ दोसर व्यक्तिगत रूप में अगर केओ मांगे छै कि हमरा घर में बीमार छै, कोरोना संक्रमित छै, उनका सिलिंडर चाही, तेहन अवस्था में? नहि, ओनो के देबै हमसब, लेकिन ओ डॉक्टर के प्रिस्क्राइब होबऽ पड़लै। डॉक्टर के प्रिस्क्राइब होबऽ पड़लै, होबऽ पड़लै, लेकिन नहि ओकर जरूरी छै, हमसब देबै। जी, आब रहलै अहाँ सब तऽ सिलिंडर दऽ रहल छी तऽ की ओकर आधार की तय केने छियै? कोन आधारसँ, जेनाकि कतेक पेशेंट छै से चाप देखै छियै, केना छै? एकटा इहो कहल जाय कि सोर्स फोर्स अहूँ बहुत चाही, अखन तऽ सिलिंडरके एहन आवश्यकता भऽ गेलै। जी, देख रहल छी, नहि नहि, कोनो सोर्स फोर्स नहि देख रहल छियै। ओहिके लेल तऽ समिति गठन भेलै, जिला प्रशासन, नहि तऽ डायरेक्ट व्यापारी अपने बेचला से होइतियै, कतला दोकान तऽ अपन निजी संस्था छै, है ने, व्यापारी डायरेक्ट बेचती। ओहिके लेल तऽ एहिठाम हमसब कंट्रोल के दृष्टिकोण से जिला प्रशासन समिति भेल छै। कोनो सोर्स फोर्स के जरूरी नहि छै, पेशेंट कतऽ फ्लो कते कोइ ढंग के रफ्तार में छै ओहि ढंग से हमसब सिलिंडर दऽ रहल छी और हमरा सबके ई है जे 2-4 दिन में ई समस्या सोल्व भऽ जेतै, जेना कि आशा लागि रहल है। जी, तऽ अखन तक के अवस्था अहाँ सब केना देखलियै? मतलब अखन की की करऽ पड़तै? जी, बहुत नीक तऽ नहि कहल जा सकैया, लेकिन जे स्थिति जे रफ्तार में अपने के सिलिंडर के छलैया ओहि रफ्तार में नहि छै अखन। अपने कहलियै जलेश्वर के नाम सेहो लेलियै, एक बेर जलेश्वर अस्पताल में सेहो भेजलियै, तऽ की धनुषा जिला के अगर छै कि अब जलेश्वर महोत्तरी में सेहो आवश्यकता? जी, जलेश्वर और धनुषा के जोड़ले छै, जोड़ले एहि दृष्टिकोण से छै अपने के, जँ ओकरा ओहिठाम नहि पठाबी तऽ पेशेंट फेर एहिठाम एतै, जनकपुरे में एतै, आ ओकर कोनो छै नहि, जलेश्वर वाला हेटौड़ा में पक्के जाके नहि लेतै। जी जी जलेश्वर आदमी फेर हेटौड़ा जाके तऽ नहि फुलफिल करेतै, अथी लेतै। एहि के लऽ कऽ मानवीय दृष्टिकोण से भी जलेश्वर के भी हमसब 10टा सिलिंडर पठा दियै। ओहिठाम पेशेंटो के कम छै संख्या कोविड के, ओहिके लेल 10टा सिलिंडर पठेलियै हमसब जलेश्वर के लेल। जी, आब अगर एहि जब पर्याप्त नहि होइ छै तेहन अवस्थामे, ओना तऽ एकटा उद्योग अखन बनि रहल छै, ओहि उद्योग जरे कोनो कोऑर्डिनेट अहाँ सबके भेल होय, कतेक दिनमे ई उद्योग तैयार भऽ जेतै, दोसर जे एकटा उद्योग तैयार भऽ रहल छै से? देखल जाउ, हमरा जे लादो बेलामे उद्योग छै मानिया, कथी कथी कहै छै, मानिया कही के छै, न्यू मानिया ट्रेडिंग, एकर प्रोप्राइटर छै विजय कुमार साहब, हुनका से बात भेल रहै किछु दिन पहिने। हम अनुगमनमे सेहो गेल रहौं ओहिठमा लादो बेला मानियामे, तऽ ओ हमरा की कहने रहै जे कि 15-20 दिनमे हम तैयार कऽ देबै की उद्योग। उद्योग वास्तवमे देखलियै जे बहुत हद तक कंस्ट्रक्शन वर्क भऽ गेल रहै, लेकिन ओकर नियम की छै जे ओ जे कहला से बात कहै छै, प्राविधिक तऽ नहि छी, जे कि पहिने मशीन जड़ान भऽ गेलाके बाद तब ऊपर छत चाहे किछु राखल जाइ छै, ओकर फॉर्मूला से छै। ओहि लऽ कऽ देखलियै जे पूरा पिलर ठाढ़ भऽ गेल छै, सब चीज ठाढ़ भऽ गेल छै। तऽ ओ कहै छै 15-20 दिनमे हम तैयार कऽ देबै, से कहि ओ तऽ 15-20 दिनमे तैयार भए जेतै, धनुषावासी समस्या नहि छै। मतलब 15-20 दिन आओर लादो बेला में जे उद्योग बनि रहल छै से तैयार होले 15-20 दिन आओर लगतै। जी जी जी, कहने रही से बात। आब अन्त दिस सेहो चलि आयल छी कर्ण जी। आब अगर एहि जे अपर्याप्त होइ छै तऽ आब कोऑर्डिनेट इहो करल जा सकै कि दोसर जिला से सेहो मंगाबऽ के बात सब भऽ सकै छै। तऽ एहन कोनो अहाँ सबसँ प्रयास अगर एहि जे अगर अपूग भऽ जाइ छै तेहन अवस्थामे ओहन योजना कोनो? एना छै कि हमसब ओना कोऑर्डिनेट करि रहल छी मंत्रालयसँ, अपन गृह मंत्रालयके थ्रू सेहो, स्वास्थ्य मंत्रालयमे सेहो सी साहब बात केलखिन हँ जेकि हमरा सबके ओहिठाम सिलिंडर चाही। अब अथीके लेल कहल जेतै, फुलफिल करैके लेल, रिफिलिंगके लेल हमसब भारत रत्न से सेहो बात केलियै। भारत रत्न सेहो छै एजेंसी एहिठमा, लेकिन भारत रत्न की करै छै जे रिफिलिंग करबै छै ओतऽसँ 12 जिलासँ। परसू खनी सुनलहुँ जे कि 12 जिला बंद कऽ देने छै, रिफिलिंग नहि करऽ दऽ रहल छी अपनेके। ओतऽ प्रमाणीपुर जे हिमालय ऑक्सीजन प्लांट छै ओ बंद कऽ देने छै के तऽ हमरा सबके मालूम भेल। तकरा बाद हमसब तऽ 12 के सी साहब सेहो सम्पर्क केलियै, विभिन्न प्रकार प्रयास करि रहल छी जेकि रिफिलिंग हमरा सबके जे छै से करऽ दियौ कहि कऽ, हमरा सबके बहुत समस्या भऽ गेल। तकरा बाद उम्मीद छै जे कि भारत रत्न से सेहो आयत। जी, आब एकटा आओर समस्या ई देखल जाइ छै, जेना अपने कहलियै बहुत नीक काज धनुषामे शुरू भेलै जाहि हिसाबसँ अपने कहलियै, आ ई कार्यान्वयन तहमे जाय से अपेक्षा सबके रहबाक चाही, किएकि एक एक द्वार प्रणालीसँ वितरण होइ तऽ सहज हेतै। कैलाकि अखन तक की होइ छै कि केओ बीमार छै तऽ अस्पतालो ई कहि दै छै कि जे बीमारके परिजन छै हुनका सबके कहि दै छै अहाँ सब जाउ, अहाँ सब अपने व्यवस्था करू। तऽ एहन देखल गेलैए, ई सब जिलामे एहन अवस्था तऽ छै। तऽ ओ एकटा कष्ट जे होइ छै कि कतऽ खोजबै, एक तऽ ओनाहिते समस्या रहै छै, ओनाहिते पीड़ामे रहै छै, आ दोसर दिस फेर ऑक्सीजनके सिलिण्डर कतऽ खोजबै, एकटा समस्या भऽ जाइ छै। तऽ ई समस्याके दूर भऽ रहल छै से अपने कहि रहल छै? जी जी जी, बहुत न्यून भऽ रहल छै। ओ समस्याके न्यून करऽके लेल समिति खड़ा भेल छै आओर हमसब एक ठमन से करै छै, एहिठमन हिसाब तऽ रहतै ने। माने एक ठमन जेनाकि आब कोनो अब नवजीवनके 50 टा चलि गेलै आ स्वस्तिकाके दुइयोटा नहि गेलै, से बात तऽ नहि भेलै। मेन बात ओकर पेशेंट कते छै, पेशेंट कते छै, पेशेंट फ्लो छै, ओहि फ्लो के डाटा अनुसार हमसब पठा रहल छियै और प्राविधिक ओ बात कहतै जे कि ओहिठाम पेशेंट के कते ऑक्सीजन चाही। मतलब डिमांड और सप्लाई के भी ध्यान देबऽ पड़लै हमरा सबके। तऽ हमरा सबके पास सप्लाई पर्याप्त रहितै तऽ डिमांड जते करितियै ओते दऽ दैतियै, कोनो बात नहि छलैए। कोनो हॉस्पिटल 50 टा कहतै, 50 टा देबै, लेकिन 50 टा ओ हॉस्पिटल के दऽ दियै तऽ तनख्वाह देतै, दोसर हॉस्पिटल मे जे पेशेंट छै मरि रहल छै, एहिके लऽ कऽ। तऽ ई एकटा समस्या सेहो भऽ सकै छै। ताहिके लेल कोनो अनुगमन होइ, जेना अपने कहली कि सब अस्पतालमे प्रतिनिधि अहाँ सब रखने छियै या समय समयमे अनुगमन करै छी कि कते पेशेंट छै? ओहिके लऽ कऽ हमसभ अपनेके जन स्वास्थ्यके अधिकृत अशोक लाल कर्ण जे फोकल पर्सन सेहो छथि कोविडके, हुनको आइ हमसभ कहल गेली जे कि अहाँसभ जन स्वास्थ्यके जे प्राविधिक टोली छियै ओ लऽ कऽ अनुगमन करियौ हॉस्पिटलमे जे की केना छै, ओकरा पास सिलिंडर कते छै, कते जरूरी छै, केना छै, पेशेंटके अवस्था कते छै, एकर अनुगमन कऽ कऽ रिपोर्ट दिअ। ओहि लेल हम कहने छलहुँ जे साँझमे हमसभ एक डाटा देब कि केना की छै। जी, आब एकटा समस्या ई देखल जाइ छै कि अस्पताल ई कहि दै छै, जखन सिलिण्डरके उपाय नहि होइ छै, ऑक्सीजनके उपाय नहि होइ छै, तऽ अस्पताल ई कहि दै छै कि पेशेंटके कहि दै छै, पेशेंटके परिवारजनके कहि दै छै से ऑक्सीजन सठि गेलै। एकटा अस्पताल इहो एकटा अपन पल्ला झाड़ऽके सेहो बात भऽ सकै छै कोनो भी अवस्थामे कि अपना प्रयास नहि केलक, अपना प्रयास नहि केलक आ कहि देलक कि बेमारके कहि देलक, ओकर परिवारजनके कहि देलक सिलिण्डरके व्यवस्था नहि हेतै, ऑक्सीजनके व्यवस्था नहि हेतै, अहाँसभ अपने उपाय करू, नहि हाथ जोड़ि लेलक। तऽ इहो समस्या छै, देखल जाइ छै। तऽ अहाँ सबके केना लगैए कि अस्पताल ई रिक्वेस्ट करै न कि परिवारजनके अथवा ओकर जे बेमार छै ओकरा सबके तनाव दी? जी नहि नहि, हमसब पटक पटक कहि रहल छियै प्राइवेट हॉस्पिटल सबके जे हमरा सबके बैठक होइए, डी सी सी एम सी के बैठक, ओहिमे प्राइवेट हॉस्पिटल सेहो बजबै छी हमसब। सम्बन्धित पेशेंट के आदमी चाहे कुरुआ चाहे हुनकर गार्जियन चाहे मालिक जे रहो, हुनकासँ हमसब ई नहि करऽ सम्पर्क रखऽ चाहै छी। अहाँ हुनकासँ सम्पर्क करू आओर अहाँ डिमांड करू हमरा सबसँ, नहि कि मानल जाओ जे कि हमरा लगैए जे कि 500 से बेसी फोन काल्हि अपनेके 12 बजे के बादमे राति 11-12 बजे तक आयल छी अपनेके हमरा सबके मोबाइल। कते प्रेशर मे हमसब जी रहल छियै, जेकि एकटा फोन नहि उठा रहल छै तऽ दोसर फोन चलि अबै छै, दोसर नहि उठाउ तेसर आबि रहल छै। कथी लए कि ओ हॉस्पिटल कहि दै छै कि अहाँके ऑक्सीजन के समस्या है, एना है ओना है, छटपटायल छै लोक। स्वाभाविक छै, मानवीय छै। हमरो काल्हि भेने कोनो पेशेंट रहितै तऽ हमरो ओहने छटपटी होइत, हम तत्काल कतऽ भेटै छै तऽ फल्लाँ ठाम कहऽ पड़तै, फोन करै छी लोक, स्वाभाविक छै। एहि ढंग से फोन आबि रहल छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद कर्ण जी, ई विशेष संवाद के लेल बहुत बहुत धन्यवाद जी। धन्यवाद, अपनो मौका देलहुँ हमरा, खुशी लागल। दर्शक वृंद, ओ छलथि धनुषा के सहायक प्रमुख जिला अधिकारी दीपक कुमार कर्ण। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै जे ऑक्सीजन व्यवस्थापन के काज केना चलि रहल छै। धनुषामे एक द्वार प्रणाली अपनाओल गेल छै आ ई प्रणाली आइएसँ सक्रिय भेल छै कि धनुषामे किनको अगर ऑक्सीजनके आवश्यकता पड़ै छै तऽ ई समितिके कॉन्टैक्ट कयल जेतै आ ई समितिके जिम्मेवारी देल गेल छै कि ऑक्सीजन उपलब्ध कराबै अस्पताल या सर्वसाधारण जिनका आवश्यकता छै हुनका ई समिति उपलब्ध करेतै, उद्योगसँ ऑक्सीजन आनतै आ ओतऽसँ ई समिति मार्फत वितरण कयल जेतै, से जिम्मेवारी देल गेल छै। आ एहि विषयमे केनाके व्यवस्थापनके काज भऽ रहल छै, कतेक आवश्यकता छै, आपूर्ति केनाके पूरा कयल जा रहल छै, यावत विषयमे हुनका संग बातचीत करै छलियै। बेस।